Audio Jungle. Welcome to Mithila TV. सर्वप्रथम अपने के बता दीजिए ये वीडियो सरस्वती पूजा 2022 दिल्ली स्थित रोहिणी सेक्टर 1 अवंतिका के अछि। अवंतिका में दू गोट संस्था पहिने से सरस्वती पूजा मना रहल छल। जाहि पार्क में ई तेसर पूजा भ रहल अछि ओहि पार्क में अवंतिका के 25 साल पुरान संस्था के अनुमति नहीं भेटल ई कहल गेल, लेकिन सच्चाई की अछि से सुनल जाओ। सर, सबसँ पहिने मिथिला टीवी के दर्शक श्रोता के अहाँ अपन एकटा छोट परिचय दियौ। हमर नाम आशुतोष मिश्रा अछि, ग्राम पट्टी टोल, झंझारपुर डिस्ट्रिक्ट। करंटमे निवास हमर दिल्लीमे रोहिणी क्षेत्रमे अवंतिका नगरमे अछि। सर, दुर्गा पूजा या दुर्गा पूजा आओर सरस्वती पूजा दिल्लीमे जतऽ जतऽ होइए तऽ ओहि एकटा मानल जाइ छै कि जो बिहारी कम्युनिटीए टा करैए, आओर बिहारी कम्युनिटीमे खास कऽ जे मैथिल छथि से सरस्वती पूजाके एकटा अग्रदूत मानल जाइ छथि आओर सबसँ बेसी अधिकार हुनके भेटल छनि। अहूँ एकटा मैथिल छी। जाहिठमन अहाँ पूजा कऽ रहल छी एहिठमन पहिलेसँ दूटा संस्था पूजा करै छलै, की विडम्बना भेल जे आइ अहाँ सब एकटा पूजा करऽ तेसर पूजा करऽ लगलियै? नहि, ओ दुनूटा जे संस्था छलै ओ दुनूटा संस्थासँ हमरा सबके कोनो लिंक नहि। नहि हमरा सबके कोनो जान पहचान नहि किछु। तऽ पिछला 10 साल 15 सालसँ एतऽ होइ छलै, लेकिन 3 साल 4 साल कोविडके चक्करमे ओ सब बन्द कऽ देलकै केनाइ। तऽ चक्करमे कहलियै जे स्थान पर सरस्वती पूजा लास्ट 20 सालसँ भऽ रहल छै ताहि स्थान पर क्या खुला छोड़ल जाय। ताहि चक्करमे हमसब सोचलहुँ, हमर संगठनमे विद्यार्थी आयल सब, हमहूँ सब विद्यार्थी छी ओना फिलहालमे, तऽ हमसब सोचलियै अपना आपसमे कंट्रीब्यूट कऽ कऽ बिना ककरोसँ कोनो चन्दा लिए हमसब शुरुआत केलहुँ हन एतऽ ई स्थान पर, तऽ आओर भगवान इच्छा रहतनि तऽ आगुओ करब। अच्छा, तऽ जेना लोक कहै छलथि हेँ कि जे एहि पार्कमे सरकार मान्यता अनुमति नहि देलकनि, थानाके तरफसँ परमिशन नहि भेटलनि, ताहि लऽ कऽ ओ सब नहि केलथि, आओर अहाँ सब केना कऽ लेलियै? हमरा सबके अनुमति भेटलै क्योंकि हमरा सबके बड़का कार्यक्रम नहि छलै। हमसब विद्यार्थी छी तऽ छोट मोट कार्यक्रमके हमसब एप्लीकेशन देलियनि। जाहिसँ ओ एस एच ओ साहब हमर मानि गेलखिन। हँ, ताहि चक्करमे हमसब अपन छोट कार्यक्रम केलहुँ हन। तऽ अहाँ सब जे पूजा केलियै तऽ की एकर अनुमान लगायल जा सकैए कि जे अहाँ सबके पाछामे कोनो पॉलिटिकल सपोर्ट सेहो अइ? कोनो पॉलिटिकल सपोर्ट नहि, किछु नहि, हमसब नॉर्मल जॉब करै छी। नॉर्मल फैमिलीसँ छी। ककरोसँ नहि कोनो नेतासँ लेना नहि देना। नहि ककरो इन्विटेशन नहि किछु। नॉर्मल हमसब केलहुँ हन, बढ़िआँ संख्यामे लोक आयल हन। बढ़िआँ सब सपोर्ट केलक हन। अच्छा, तऽ अगर एहनो सम्भावना अगर बनतै कि जे अहाँके बढ़ैत देखता आओर दुनू संस्था बुझथिन कि जे हमर कम्पिटिटर ठाढ़ भऽ रहल छथि, तकर सामना करऽके लेल अहाँ अपन तैयारी केने छियै? नहि, एहिमे कम्पिटिशनके कोनो गपे नहि छै। ओहो सब अपन पूजा कऽ रहल छथि, हमहूँ अपन पूजा कऽ रहल छी। जते हमरा सबके अछि ओहि हिसाबसँ हम अपन से पूजा कऽ रहल छी। ओ संगठन पैघ छथि तऽ ओ संगठन सब अपना हिसाबसँ पैघ कऽ रहल छथि। ओहिमे कोनो कम्पिटिशन वाला गपे नहि छै। जेना हेतै आगू बाकी आओर लोगो सब सपोर्ट हेतै तऽ आगूसँ हमहूँ सब पैघ करब। तऽ फेर अगलो साल करऽ के? हँ हँ, 100% फिक्स छै। तऽ एहि बेर भगवानके कृपा रहतनि तऽ अगलो साल एहि बेर एहि बेर जे पूजा केलियै ताहिके अनुभवके आधार पर की लागि रहल है कि जे आगा साल जे करबै से नीक करबै, एहिसँ पैघ स्तर पर करबै? नीक करबै, एहिसँ पैघ स्तर पर करबै। एहि बेर तऽ हमसब अपने जेबसँ खर्च केलहुँ हन, ककरोसँ नहि 1 रुपैआ लेलियनि हन, नहि एकोटा पर्ची कटलियै ककरो, नहि किछु नहि। बस हमसब 10 गोटा मिलकऽ एहि संगठनो नहि बनेलहुँ हन, इंडिविजुअली अपन विद्यार्थी सब शुरुआत केलहुँ हन पूजा करैके, जाहिसँ मिथिलाके नाम रोशन है। अच्छा अच्छा, दुनू संस्थाके की संदेश देबऽ चाहै छियनि? दुनू संस्थाके ई संदेश देबऽ चाहै छियनि जे ओ अपन अपन बढ़िआँ धूमधामसँ करथि। आओर बाकी हमसब एते स्थान पर शुरू केलहुँ हन तऽ आब आगू नहि कोनो अड़ंगा डालै, बस हम हर साल जँ ओ जँ ई प्रपोजल राखथि कि जे अहाँ ई पूजा नहि करू, हमरे सब संगे करू, तखन की कहबै? नहि, तऽ हुनका सबके इच्छा छनि, हमरा सब करैत से नहि भऽ सकै छै। हमसब शुरुआत केलहुँ हन, विद्यार्थी छी, ओ सब पैघ लोक छथि, टीचर छथि, ओ सब बढ़िआँ कमाइ छथि, तऽ अपन अपन ओ जे करतथि से करतथि, लेकिन एहि स्थान पर हमसब शुरू केलहुँ हन तऽ एहि स्थान पर आब कंटिन्यू करब। बहुत बहुत धन्यवाद। Thank you. Avantika के युवा द्वारा ई प्रथम पूजा जतबे शांत छल ओतबे बिना किछु कहने बहुत किछु कहि रहल छल जे भविष्य में स्पष्ट हैत। हे प्रत्यक्षदर्शी, जँ अपने के ई वीडियो नीक लागल तऽ तत्क्षण सब्सक्राइब कयल जाउ। मिथिला टीवी के संपर्क सूत्र अछि 9971362584। पता अछि www.mithilatv.wordpress.com। Facebook पर रिक्वेस्ट भेज सकै छी मिथिला एम एस टीवी। संपादक श्याम सुंदर झा, उप संपादक विभा झा। धन्यवाद।